माछके जे वीडियो या फोटो दै छियै तऽ किछु लोक कमेन्ट करऽ लगै छथि जे ई गलत अइ, ई सही नहि कऽ रहल छियै। तऽ बता दी जे जहन हमरा अहाँ सब दिस की चलैए से हमरा सबके नहि बूझल अइ, लेकिन हमरा सबके मिथिलामे प्रायः जहन बच्चा जन्म लै छै, लड़का छै या लड़की होइ छै, तऽ छठियार होइ छै हमरा सबमे, तऽ ओहियोमे माछ भातके भोज होइ छै आओर बहुत धूमधामसँ मनायल जाइ छै। ओकर बाद जहन केओ मिथिलामे मरै छथिन तऽ तखनो घाटोपर माछके काज होइ छै। विवाह दान अगर होइ छै तऽ ओहियोमे चतुर्थीके भार माछ दही जाइ छै। तैँ लऽ कऽ एकाएक जे जे केओ एहि ढङ्गके कमेन्ट करै छियै जे माछ भात अहाँ गलत देखबै छियै, तऽ हम गलत नहि देखबै छियै। जे हमर सबके पिताजी या बाबाजी जे केलखिन हेँ, उएह संस्कारके हमसभ पकड़ि कऽ रखने छी। एकदम राखक चाही, नहि राखक चाही से गप नहि छै। जे हमर सबके बाप दादा केलखिन, उएह चीज हमहूँ सब कऽ रहल छियै आ करैत रहबै। हम अहाँ भगवती जे जे केओ गाड़ने छियै घरमे, तऽ भगवतीके देखने छियनि? नहि देखने छियनि। लोक नहि कहै छै जे इष्ट देवता अहाँके ठीक नहि अइ। तऽ जे बाप दादा केलखिन हेँ, उएह चीज हमहूँ सब करै छियै। तैँ लऽ कऽ पूजा करै छियै। एकरे कहै छै संस्कार। ई संस्कार छै। तैँ अगर जे केओ नहि खाइ छी तऽ ओहियो लए नहि कोनो बात छै, बहुत सुन्दर बात। लेकिन अगर हमसभ खाइ छी तऽ ओहिपर टोका टिप्पणी नहि करू आओर कमेन्ट गलत फलत करै छी। अपन व्यवस्था, अपन अहाँ कोन संस्कारसँ जुड़ल छी से बुझबामे हमरा आबि जाइए। लेकिन हम तऽ सभ बातके कमेन्टके जवाब देब अहाँ सबके से ठीक नहि, लेकिन हमरा सब दिस जे चलैए ओ चीज देखबै छियै। तैँ लऽ कऽ एके बेर नरभक्षी एहि ढङ्गके कमेन्ट जे केओ करै छी, ई ठीक नहि करै छी। अहाँके नहि मोन मानैए, अहाँ नहि खाउ। हम इहो नहि कहै छी, हमरो काल्हि नहि मोन मानत, हमहूँ नहि खायब। लेकिन अगर जे केओ खाइ छै, ओकरा नरभक्षी करार कऽ देलहुँ, अहाँ ब्राह्मणक नामपर कलङ्क छी। तऽ कहब जे अगर अहाँके गार्जियन सब अगर सब केओ छोड़ि देने हेथिन, जहन विध होइए तखन तऽ सब आदमी कहै छियै जे नहि, ई विध तऽ होएके चाही। अहाँ नहि खाइ छी, लेकिन विध तऽ होइए ने घरमे यौ, कि नहि होइए? ओ विधो सब छोड़ि छाड़ि देने गेलियै अहाँ सब। एना किछु हब सने कमेंट अलटल फलटर गप बाजि कऽ नहि कऽ दियै। अहाँ नहि खाइ छी, नहि खाउ। हम खाइ छी, हमरा नीक लगैए तऽ हम खायब।